आजू जनकपुर जन्म महोत्सव है सखी जनक लली के घर घर बाजत बधाई हे सखी जनक लली के। सिया जन्म बधाई घन घोर भेलै, मिथिलामे शोर भेलै ना। सिया जन्म बधाई घन घोर भेलै, मिथिलामे शोर भेलै ना। आइ जानकी जन्म उत्सव अछि आओर जानकी मन्दिरमे एकदम उत्साहपूर्वक श्रद्धालु भक्तजन सबके सहभागी अछि। आ ओना जानकीके कहै छै जन्म जे होइत अछि तऽ जेना ई हुनकर जन्म उत्सवके रूप आइके दिनके लेल जाइ छै। आ विशेष कऽ कऽ आइ पूरे जनकपुरमे एकदम उत्साह छायल रहै छै हुनकर जानकी नवमीके लऽ कऽ। कहल जाइ छै कि जानकी जीके आइएके दिनमे जे छै से जन्म भेल छलनि त्रेता युगमे आओर एकदम उत्साहपूर्वक जे छै से श्रद्धालु भक्तजन सब अबै छथिन, आइ दर्शन करै छथिन। आ विशेष कऽ कऽ जानकी मन्दिरमे जानकी मन्दिरके जे एहिठामके महन्थ छथिन ओ सब एकदम 9 दिन अगाबेसँ एहिठाम एकदम उत्सवमे रहै छथिन बनेने। 9 दिन विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रम करै छथिन। आ आइ खास कऽ कऽ जे मुख्य दिन अछि जानकी नवमी, एकदम 12 बजेमे विशेष आरती एहिठाम भजन सब जे छै से होइ छै। आ एकदम दिनहुँ दिन एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके भीड़ भाड़ रहै छै लागल। कहबै तऽ जानकी जीके जन्मभूमि कहै छै जे एकदम अपना आपके एहिठामके बेटी सब जानकी मानै छथिन। आ वास्तवमे जे ई भूमि तऽ ओहिना जे छै से पावन भूमि भऽ चुकल अछि जाहिठाम सीताजीके जे छै से जन्म भेल अछि। एकदम उत्साहित भऽ कऽ एहिठाम आदमी सब सहभागी भऽ कऽ एहिठाम बधैया गान सब जे छै से होइ छै। आ विशेष कऽ कऽ एहिठाम जे हिन्दू सर संस्थाके व्यक्तित्व सब छथिन से रातिमे 1.25 लाख दिवारी प्रत्येक वर्ष बारै छथिन जानकी मन्दिरके प्राङ्गणमे। आओर एहिठाम कहबै तऽ महा गंगा आरती सेहो जे छै से रातिमे होइ छै जानकी जीके ओ मतलब जन्म उत्सवमे। आ एकदम कहबै तऽ अखन भरी भराउ ई जानकी जीके प्राङ्गण अछि। स्वाभाविक छै जे जानकी जीके लगैत रहै छै विवाह पञ्चमी होइ तऽ लगैत रहै छै कि वास्तवमे प्रभु श्री राम आओर सीता माताके जे छै से विवाहमे शरीक भेल छी। एकदम एको रत्ती नहि लगैत रहै छै कि जे हम अहाँ एकटा हुनकर जे छै से एनिवर्सरीमे सहभागी, जेना लगैत रहै कि हम त्रेते युगमे छी। ओही प्रकार जे ई जानकी नवमी मनाइत अछि तऽ लगैत रहै छै कि वास्तवमे जे हम अखन जानकी जी वास्तवमे अखन जन्म लेलखिन हँ। ओही प्रकार एहिठाम बधैया गान सङ्गे विभिन्न ठामसँ गायक सब अबै छथिन, एहिठाम बधाई गान गबै छथिन। चॉकलेट पैसा सब जे लुटाओल जाइ छै जेना अपना सबमे बच्चा होइ छै ओहि प्रकार कपड़ा लत्ता सब चीज देल जाइ छै। बहुत एकटा कही तऽ मिथिलावासी सौभाग्य अछि जे जानकी जी एहिठाम जन्म लेलथि। लेकिन एहिठाम कहबै तऽ 3 तहके सरकार छै लेकिन किनको ध्यान आकर्षण नहि होइ छनि जे एहिठाम केना कऽ कऽ आओर व्यवस्थित बनायल जा। अन्तर्राष्ट्रीय विदाके माँग कते वर्षसँ जे छै से कयल जाइ जा रहल छै एहिठाम साधु सन्त द्वारा, लेकिन ओहिपर कनिको जे छै से ध्यान नहि पुगि रहल छै। किएक तऽ ई बे अन्तर्राष्ट्रीय जे छै से वास्तवमे विदा होना चाही, जरूरी छै। किएक तऽ जानकी जीके जन्म उत्सव मात्र मिथिलावासी नहि, जानकी मन्दिर नहि, हरेक ठामके व्यक्तित्व हुनका कहै छै जन जनके आदमी सब जे छै मनाबथुन से एकटा मतलब चाहना छै। लेकिन ओ चीज अखन तक लागू नहि भेल अइ। तऽ हमसब एहिठाम जे छै से की कहै छै अपने सबके उत्साह देखबै छी, कतेक उत्साही छथिन, कतेक उमङ्ग छायल छै। हमसब श्रद्धालु भक्त सेहो बातचीत करैके प्रयास करब। महाराज तू तो मार करा दे तहिना जानकी मन्दिरमे आयल छथिन जानकी नवमीके अवसर पर बधिया गान सब गयबाक लेल लोक गायिका कामनी झा छथिन, हुनका सङ्गे हम बातचीत करब आओर हुनकर गीत सेहो सुनब आइ जानकी जन्म उत्सव पर। अपनेके स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद। जय जानकी। आओर जानकी नवमी कतेक महत्व रखै छै? ए बहुत अपन मिथिलाके लेल तऽ बहुत गौरवके बात छै। जानकी जीके जन्म एहि मिथिलामे भेल छै, एहिसँ खुशीके बात आओर की हेतै। आओर हमर एहन सौभाग्य जे हम विवाह पञ्चमीमे सेहो आयल छलहुँ आ जानकी नवमीमे सेहो एलहुँ हन आ बहुत नीक लागल, बहुत आनन्द आयल। आओर गीतनाद गाबैके लेल सेहो बधैया सब सेहो गेलहुँ। आ हम चाहब जे जानकी जन्म उत्सवके उपलक्ष्यमे अपने दू शब्द गाबि दी। आजू जनकपुर जन्म महोत्सव है, सखी जनक लली के घर घर बाजत बधाई, हे सखी जनक लली के घर घर बाजत बधाई, हे सखी जनक लली के। जन्म उत्सवमे आओर की सब होबाक चाही? जेना एहिठाम देखलियै यऽ, एहिठाम सहभागी भेल यऽ, आओर ज्यादा की होबाक चाही एहिठाम? देखियौ, एहिमे तऽ बहुत नीक लागल आ जन्म उत्सव तऽ आइ छै, बाँकी एतऽ तऽ कार्यक्रम लगभग हमरा लगैए 9 दिनसँ चलि रहल छै। बधैया सब गाबि रहल छथिन आओर सबसँ खुशीके बात छै जन्मोत्सव छै, तहिना बधैया गायल जेतै, एहिमे आओर की हेतै। सब आनन्द लऽ रहल छथिन। कते सुन्दर सुन्दर चीज सब जे छै से बाबा सब लुटा रहल छथिन। जेना अपना सबके तऽ जन्ममे लुटायल जाइए, तहिना एकदम पुराना वातावरण पूरा लागि रहल छै, बहुत सुन्दर लागै छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। क्या नाम है आपका? सियाराम शर्मा। कहाँ से आए हुए आप? पटना, पटना जिला। जानकी नवमी के अवसर पे आए हुए हैं? हाँ, जानकी नवमी के अवसर पर आए हुए हैं। कैसा लगा यहाँ पर? बहुत अच्छा, बहुत अच्छा। इससे बढ़ के और कुछ है थोड़ी है। अयोध्या में राम जी का जन्म और जनकपुर में सीतामढ़ी में सीता जी का जन्म, ये बहुत माननीय है। इससे बढ़ के और कुछ नहीं है। भारत का यही परंपरा है। मोदी जी भी इसी परंपरा को निभाते हैं, हमारे बिहार के मुख्यमंत्री भी इसी परंपरा को निभाते हैं और हम लोग जितने पुलिस प्रशासन इसी परंपरा को मानते हैं। हमारा हिंदू धर्म सबसे बड़ा धर्म है और ये सनातन चलता रहे। जय हिंद, जय भारत। क्या नाम है आपका? करण कुमार। कहाँ से आए हुए हैं? सीतामढ़ी, बिहार। खास करके आज जानकी नवमी के अवसर पर दर्शन करने के लिए? यस यस। कैसा लगा यहाँ पर बहुत आकर? अच्छा लगा। वहाँ सीतामढ़ी से हैं, वहाँ पुनौरा स्थान और जानकी मंदिर वहाँ है और यहाँ जनकपुरा के मतलब यात्रा पूर्ण हो गया। ऐसे ही पुनौरा धाम में भी मनाते होंगे? हाँ, पुनौरा धाम में ऐसा, जानकी स्थान में भी ऐसा होता है। पुनौरा धाम में मंदिर बन रहा है बहुत बड़ा, तो उसको लेकर बहुत उत्साह है। मतलब तो आप लोग नहीं चाहेंगे कि जनकपुर में भी ऐसा मंदिर बने, जनक दरबार बने? और बिल्कुल बिल्कुल चाहेंगे। कल कल मन्नी मंडप घूम के आए, बहुत अच्छा लगा पूरा। खास करके आज जनकपुर में जो यहाँ पर उत्सव सब हो रहा है, कैसा लगा आप? 3 दिन से यहीं पर हूँ। 3 दिन शाम को आरती में देख रहा हूँ, भजन देख रहा हूँ, बहुत अच्छा लग रहा है। क्या कहना चाहेंगे आप? बहुत अच्छा, बहुत बहुत अच्छा व्यवस्था है यहाँ का। आ तहिना हमरा सबके बीचमे छथिन जे ई सब बेर प्रत्येक वर्ष सहभागी होइ छथिन जानकी नवमीके अवसर पर। प्रत्येक वर्ष जे छथिन से सब गीत गाबि कऽ एहिठाम नृत्य करै छथिन। की नाम पहिले से? से हमर चंद्रकला सखी। 9 दिन से अहाँ सब कऽ रहल छियै? 9 दिन से हमसब 9 दिन से आरती के बाद 10 बजे तक ल बधाई होइ है सब दिन राति कऽ। हाँ, आइयो होतै। कतेक उत्सुक रहै छी? हमरा सबके घर में बियाह है, शादी है, सब त्याग दै छियै। आइ उ सब में लागि जाइ छियै तऽ एकर बादे बियाह शादी है कुछो। पूरे पूर्ण रूप से जानकी में भऽ जाइ। हाँ, आइ आइ हमसब उपासे छियै, आइ उपास रखबै। पूरे दिन उपास करबै? हाँ। आ की करबै, केना कऽ ई पाबनि करै छियै आइ के दिन? के दिन में काल्हि आइ भरि दिन सहबै आ साँझ के फलहार करबै। नवमी उपास किशोरी जी के नाम पर। केहन लगै छै अपना आपके जानकी जी के? बड्ड नीक लगै हमरा तऽ। एहिमे बड्ड हम व्यस्त छियै, घर से नियारा छियै, सब धियापुता आब नमहर भऽ गेलै, आब हम एहिमे जुड़ल रहै छियै पूरे दिन। जा मतलब भक्त 5:30 बजे आरती होइ छै सब दिन। 5:30 बजे आरतीमे अबै छियै, फेर साँझके 7 बजे आरती होइ है तऽ साँझमे अबै छियै, 8 बजे घरे गेली सब दिन। आखनी 9 दिन से रातिके जाइ छियै। की नाम छै? चांदनी। चांदनी। चांदनी नाम छै। कते उत्साहित छियै आइ जानकी जन्म के दिन छै? बहुत उत्साहित छी। केना? आइ जानकी नवमी के दिन है, सिया जी के जन्म के दिन है, ओहिके लागि बहुत उत्साहित है। हमसब मिथिला धाम के छी ने। मतलब लागि रहल है कि जानकी जी बस? हाँ, हमर जानकी जी के प्रकट उत्सव है ना आइ। गर्वान्वित महसूस करै छी कि जानकी जन्म जन्म? बहुत गर्व है कि हमसब मिथिला धाम के छी, सिया जी के जन्म के छी, धरती के छी, से बहुत गर्व है ई बात के। हम चाहब जे जानकी जन्म उत्सव पर जे अपना सबमे जे गीत गायल जाइ छै जखन बच्चा जन्म लै छै तऽ 6वां दिनमे, एहिठाम तऽ 9 दिनसँ उत्सव मना रहल, तऽ हमसब चाहब जे अहाँ सब 2 शब्द गुनगुना दी। सिया जन्म बधाई घन घोर भेलै, मिथिलामे शोर भेलै ना। सिया जन्म बधाई घन घोर भेलै, मिथिलामे शोर भेलै ना। धन भेलै माघव मास, सबके हियामे हुलास। धन भेलै माघव मास, सबके हियामे हुलास। तिथि नौमी के पूनम इंजोर भेलै, मिथिलामे शोर भेलै ना। सिया जन्म बधाई घन घोर भेलै, मिथिलामे शोर भेलै ना। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। वास्तवमे जानकी जीके जन्म उत्सव एहि प्रकार मनेबाक चाही। आइ हर घर हर घरमे जे छै से दिवाली बरत एकदम उत्साहपूर्वक जे छै से ई जानकी नवमी एहि जनकपुरवासी सब मनबै छथि, मिथिलावासी सब मनबै छथि। ओहि प्रकार हरेक ठामके व्यक्ति मनाबऽके ई अवसर पबथुन, ओहि दुआरे अन्तर्राष्ट्रीय विदा होना चाही। हाँ, तहिना हमरा बीचमे जानकी मन्दिरके उत्तराधिकारी महन्त राम रोशन दास वैष्णव जी छथिन, हुनका संगे हमसब बातचीत करबनि। हुनका पहिले स्वागत करब। अपनेके स्वागत छै। स्वागत ये आ खास कऽ के आइ जानकी जन्म महामहोत्सव छै, एहि विशेष अवसर जे हमर किशोरी जी प्रकट भेल रहथिन, सम्पूर्ण सनातन हमर हिन्दू भक्त प्रेमीके बहुत बहुत हम शुभकामना दै छी, किशोरी जीके बहुत बहुत आशीर्वाद दै छी। आजुक दिनके की महत्व छै मिथिलामे? आजुक मिथिलाञ्चलके सबसँ सुप्रसिद्ध कहबै जकरासँ हमसब जाहि प्राकट्य लीलासँ हमरा सबके विश्व पटल चिन्है छै, जतऽ हम ब्रह्म स्वरूप सचिदानन्दके दुल्हा बनेलियै किशोरी जीके नातासँ, आइ हुनकर आह्लादिनी शक्तिके प्रकटके दिन छै, आइ हुनकर जन्मदिन छै। तऽ ई त्रेता युगमे हमर किशोरी जी प्रकट भेलखिन एहि भूमिसँ। आइ एहि नवमी तिथिके नवरात्राके अवसर पर आइ नवमी तिथिके प्रकट छथिन, उहे हमसब जन्म उत्सव मनेलियै। आब साँझमे हमसब आह्लादिनी शक्ति हमर किशोरी जी नगर भ्रमण करथिन, डोला यात्रा छै, फेर अहाँके महाआरती दीपोत्सव, ताहिके बाद फेर मंगल बधाई गान भऽ कऽ विसर्जन हेतै। आ छठी महोत्सवसँ हमसब मंगल बधाई गानसँ छठी करिते छठी तक मनबै छी। जेना अपने सब एहिसँ पहिनहु पत्रकार सम्मेलन कऽ कऽ, एहिसँ विगतोके वर्षमे अपने सब पत्रकार सम्मेलन कऽ कऽ सरकारके घसघसाबऽके प्रयास कयने छी कि ई अन्तर्राष्ट्रीय स्तरके विदा होना चाही। मिथिलाके मात्र बेटी नहि भऽ कऽ ई पूरे जगतके बेटी छथिन, ओहि दुआरे सब गोटा एहिके एकदम धूमधामके साथ मनेबाक अवसर जुटे आओर आइके दिनमे विदा होना चाही। लेकिन अहू बेर अपनेके सरकार जे छै से नहिए सुनल जकाँ देखल गेल छै, एहिमे की कहऽ चाहब? हम तऽ विगत 10 बरससँ प्रयास करै छी। हमरा बुझाइए जे किशोरी जीके आब प्रेरणेसँ हेतै, लेकिन महिला सशक्तिकरणके एकटा बहुत बड़का केन्द्र छै ई जनकपुर धाम, जे विश्व देखै छै एकरा। ताहि दुआरे नवयुक्त अभी जे नवनिर्वाचित जे सरकार छै, परिवर्तनके जे सरकार छै, ई अपन धरोहर आ मौलिक जरूर सुनथिन आ सुनबाक चाही। आओर पता नहि, लेकिन हमरा सबके विश्वास छलए जे आइ घोषित हेतै, मुदा नहि भेल। हमसब फेर डेलीकेशन लऽ कऽ एकर पहल करब आ ई निरन्तर रहतै। किशोरी जी एक दिन स्थापित जरूर भऽ कऽ रहथिन। जेना देखल जाय अपने कतेक वर्षसँ जे 9 दिन अगावेसँ बधाई गान सब करै छै, विभिन्न ठामके लोक गायक सबके सेहो बजा कऽ मतलब एहिठाम गीत गयबाक अवसर भेटै छनि। आ सबसँ सौभाग्यके बात छै कि जानकीके जन्म उत्सवमे ओसब सहभागी भऽ कऽ गीत गबै छथिन। एहिपर जे 3 तहके सरकार छै अखन तऽ ओना कही तऽ सरकारी नया सरकार मतलब छै, लेकिन प्रदेश सरकार स्थानीय सरकार तऽ वएह छै, हुनका सबके केहन सहयोग रहै छै जानकी जन्म उत्सवमे? किएक तऽ पर्यटक प्रबन्धनके लऽ कऽ एकरा आओर जोरसँ नीकसँ जे छै से मनाइ जरूरी छै। आब एतऽ सरकार पक्ष किछु नहि छै, जे छै से मठ मन्दिर कऽ रहल छै। जनकपुरके प्रतिष्ठा आओर ई जे भी महोत्सव उत्सव छै, ई धन्यवाद दै छियै एतऽके साधु समाजके जे अपन अपन मन्दिरमे खास कऽ कऽ जानकी मन्दिर विशेष रूपसँ हमसब मनाकऽ आइ विश्वमे ई जानकी जनकपुर धामक ई नगरपालिकाके सम्पूर्ण लोकनिके हमसब एकटा बुझू जे प्रतिष्ठा हेतु हमसब चारू बगल जते सम्भव छै सकै छी सब कार्यक्रममे सम्मिलित भऽ शोभा उत्सव तैयारी मने आयल आगन्तुक भक्तजन सबके व्यवस्था खान पान हमसब लागल रहै छी। आइ तऽ नगरमे पूरे दीप प्रज्वलन होबऽके चाही, जकरा ओहिठामके किशोरी जी प्रकट भेल, जे नगरके किशोरी जीसँ परिचय होइ। आइ तऽ हर चौक चौराहा सजल रहऽके चाही सरकार पक्षसँ, हर चौक चौराहामे सरकार पक्षसँ आइ विभिन्न किस्मके पकवान बँटक चाही जानकी जीके नामपर। जाहि हमरा एतऽ एते बड़का मध्य प्रदेशके शान मान गुमान हमर जानकीके प्रकट लीला, ताहि दुआरे सरकार पक्ष किछु नहि छै, नगण्य छै। जानकीमे जन्म महामहोत्सवमे सरकार कहियो किछु नहि हम देखलियै, ओहुना कोनो भी प्रवीण नहि छै। जेना आइ कतेक साधु मतलब कि एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके सहभागी छलै विगतके तुलनामे? प्रत्येक वर्ष अपना आपमे दिव्यता छै, एतऽ आब बढ़ै छथिन। अहाँ देखबे केलियै जे पहिले जानकी जन्म पर ओतेक नहि छलै जते एहिबेर हजारक हजार संख्यामे आइ भक्त प्रेमी सब एतऽ उपस्थित छलै, सब आरतीमे छलै। आ फेर हमरा भरि दिन आइ भीड़ रहतै आओर दिनानुदिन एकर प्रगति छै। भीड़मे कोनो श्रद्धा भक्तिसँ सब लोक अबै छै। की कहऽ चाहबै अपने जे कहैत ओना मात्रे खाली मिथिलावासीके लेल नहि, पूरे विश्वके लेल अपने की कहऽ चाहबै? किएक तऽ जानकी माता सबके माय तुल बहिन तुल छलखिन। किशोरी जी हमर जे छथिन से बहुत भूमिजा किशोरी जी आह्लादिनी शक्तिके रूपमे महाशक्तिके रूपमे प्रकट छथिन भेल। हाँ, आइ शक्ति प्रवर्धन हेतु शक्तिमान हेतु आइके दिन मुख्य दिन छै, किशोरी जीके प्राकट्य लीला छै। ताहि दुआरे सम्पूर्ण लोकनिके जे आयल छथि आ जे नहि आयल छथि सबके किशोरी जीके जन्म महोत्सवके शुभ अवसर पर बहुत बहुत आशीर्वाद दै छियनि आ बहुत बहुत शुभकामना प्रदान करै छी। बहुत बहुत धन्यवाद देव चाहबनि। हम सब बातचीत केलहुँ हेँ जे महान छलथि उत्तराधिकारी रामकृष्ण दास वैष्णव जी हुनका संगे। वास्तवमे जानकी मन्दिरमे कही तऽ एकदम उत्साहपूर्वक जे छै से कतेक वर्ष आइ देख रहल छी जे धूमधामके साथ मनाओल जा रहल छै। अगर एहिपर कम्तीमे जे स्थानीय सरकार कम्ती प्रदेशी सरकार यदि ध्यान देल जाय तऽ आओर ज्यादा जे छै से नीक भऽ सकै, आओर ज्यादा जे छै पर्यटन श्रद्धालु सब जे आइके दिनमे बढ़ि सकैत अछि। लेकिन दुर्भाग्य हमरा अहाँके कही जे एहिठाम एहन एहन चीजपर एहिठामके सरकार सब चूकि जाइ छथिन आओर चीजमे ध्यान जाइ छनि, लेकिन एहिपर केना कऽ कऽ नीक भऽ सकैए जे जानकी जी विश्व प्रसिद्ध मन्दिर अछि, विभिन्न ठामसँ आदमी श्रद्धालु भक्तजन सब एहिठाम देखबाक लेल अबै छथिन, दर्शन करबाक लेल अबै छथिन, लेकिन ओहि चीजके आइ एहिठामके जे कही तीन तहके सरकार मेटाबऽ पर जे छै से लागि चुकल छै। ई चीजसँ देख सकै छै कम्तीमे एहिपर ध्यान आकर्षण होइ आओर वास्तवमे ई अन्तर्राष्ट्रीय विदा होना चाही। जरूरी छै कि सबगोटा जानकी जन्म उत्सवके ओतबे उत्साहपूर्वक मनाबी, सबगोटाके ओतबे अधिकार अछि, ना कि मात्र खाली मिथिलावासी आओर जनकपुरवासीके, सबगोटा ओतबे उत्साहित छी जानकी जीके लऽ कऽ। तऽ एहिपर कम्तीमे ध्यान आकर्षण होइ। आ साँझमे जब सम्पूर्ण गोटे अपने सब लग पासमे जते आदमी जे ई देखब आ अपने सबके इच्छा हैत जानकी मन्दिरमे आइ 7 बजे साँझके 1.25 लाख जे छै से प्रत्येक वर्षक अहू बेर जे छै दीप प्रज्वलित हैत आ आरती हैत, तऽ अपने सब सहभागी भऽ कऽ कहै छै श्रद्धालु भक्तजन सब अपील अछि जानकियो मन्दिरके आओर अपने सब आबि सकै छी, सहभागी भऽ सकै छी। अखनके लेल जे छै टीवी टुडेसँ हम विदा लेब, तब अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।